जय मिथिला। हम टिंकू झा आइ अहाँ सबके एखन दिखबै छी। देखियौ ई बाबा धामके माघमे जे माघी बम सब बाबा बैद्यनाथ धामके लेल जे जाइ छथि हुनका सब एखन पौती नया नया देखियौ ई बाँस ई खुट्टी बना रहल छथि आओर हिनकेसँ बात करै छी। आ देखियौ हिनकर काफी आदमियो सब छथिन। की नाम? हमर नाम भेल जुगेश्वर ठाकुर। तऽ ई सब बमके फ्री सेवा सुनै छी अहाँ खाली? हाँ, जते कामर बनि सके जते फ्री सेवा, फ्री सेवा बाबा बैद्यनाथ के। हर हर महादेव। आ हर हर महादेव। हर हर महादेव। आओर बमसँ सेहो मिलबै छी की बम? हँ बम, कहियौ। की अहाँ अहूँके छलैए किछु कामरमे प्रॉब्लम? हम नया कामर बना रहल छियै। नया नया बाबाके ओहिमे पौतीमे जल लऽ कऽ जेबनि नहि? हँ। आँय? हँ। आओर एतऽ बहुत सारा भीड़ छै कामरके। अहाँ सबके आओर हम दिखाबै छी। देखियौ जे नया खुट्टी कामर देखियौ ई तैयारी होइ छै आओर एकरा मिथिलामे पालो कहै छै। एहिमे जल बाबा बैद्यनाथ धामके लेल देखियौ कलर सारा होइ छै आओर ई बैद्यनाथ धामके लेल। अहूँ छी बाम? हँ। की एहि बेर जय महादेव, हमहूँ पहुँचब बाबाके नगरी। बाबाके नगरी? हँ। एहि बेर हमहूँ अहूँ जेबै? जेबै हमहूँ एहि बेर। देखियौ यूथ मिथिलामे बाबा बैद्यनाथ धामके लेल नया नया जो यूथ सब छै बाबा पर बहुत भरोसा छै आओर बाबासँ कामना कि हिनकर सबके एनाही बाबा बैद्यनाथ हर मनकामना पूरा करथुन। आओर साथमे आओर बाबा लग किछु आओर कहऽ जाइ छियनि? हर हर महादेव। आओर की कहबै? हर हर महादेव। हर महादेव। देखियौ देखियौ सब आब 7 फरवरीके चलता बसंत पंचमीके दिन जल चढ़ेता, ओहिके तैयारीमे शिव अनुरागी भक्त सब। अहाँ शिव अनुरागी भक्तके लेल तैयारी भऽ रहल छै। जय महादेव। हर हर महादेव।